बड़ा मुश्किल से आइ हम ई काज कऽ रहल छी। कैमरा चोरा कऽ लगाबै छी। अगर कैमरा मैन हमरा नहि घूस देलक आ नहि सिंघाड़ा खुएलक तऽ कैमरो फोड़ि देबै, ओकरो पिटबै। इएह बटन कहने छलै ने टिप देबऽ लेल। रिकॉर्ड नहि ने भेलै बात। चच्चू के आबक टाइम भए गेलै। अरे। हाँ, चाचा, इमरे आउ ने, इमरे। अहीं के ढूंढै छलै, इमहर आउ। चाची कहाँ गेलै? चाची पूरा घर खोज लेलियै। चाची गेलै ने, है, इमहर आउ। ओ, वही ला नहीं भेटैया हमरा। हाँ, बैसू बैसू, आउ। अरे सुन तो रे, तू मुखिया के भतीजा भऽ कऽ ई की छौ? आ ई ना मारि कऽ सब बैल तोड़ि देलै, एहि दुआरे घर से आइ बैठ लग छोड़ि देलियै घर में आब। बैल सब तू तोड़ देलियो? हाँ। दू चारि बार, दू चारि बार खरीद के ला। नहि। तोहर बदमाशी कम नहीं भेल जाइ छौ। अहाँके तऽ देहो हाथ दुखाइत हैत, हाथो तात, कियाकि चाची बनि कऽ रखै हन अहाँके। अरे। घर में। आइ तू बड़ा मालिश तालिश कऽ रहल जा कि कोनो विशेष बात? नहि, विशेष बात नहि, किछो नहि छै। हम एगो ना। बात पूछऽ वाला छलहुँ अहाँसँ। के कह न। आ रिजाइन केला दऽ रहल छी से कनि कहू तऽ हमरा। अच्छा, रिजाइन नहीं कहबो ने तोरा। पिछला बेर घर के बाद तू तुरंत मीडिया रंग दूगो समोसा में दो आयल। नहीं कहबै मीडिया के, कहू ना। हमरा पर अहाँके भरोसा नहीं है? भरोसे लायक तो तू नहीं छा। अहाँके भतीजा छी तहनो अहाँके भरोसा नहीं है? वएह तो दुखक बात है कि तू हमर भतीजा छा, जेहन चाचा तेहन भतीजा। तऽ कहू ने कनि। की? रुका, फोन आबि गेलै ऑफिस से। हाँ सर। अरे सर, कहाँ पास करबबियै? परसेंटेज बढ़ल जाइ छै नीचा, कते गर्दन चपबियै? ठीक छै सर, बात करै छी, फेर अहाँके फोन करै छी। ठीक छै सर। हाँ, तऽ की कहऽ चाहै छथिन? कहियौ ने, किया अहाँ रिजाइन दऽ रहल छै से कनि कहू ने। रिजाइन नहि बुझलियै, खर्चा बढ़ल जाइ छै घरमे तऽ कोनो नया लोक तऽ नहि छै। नहि नहि। हैं? आ तू कोनो खाय पीबै नहि छै घरमे, से बात तऽ नहि छै। हाँ हाँ जहिया से तोरी चाची के लेलु महंगाई वाली चाची के, हम्म हम्म तहिया से देखै छी कते महंगाई, अथी खर्चा बढ़ल जाय हमर। अरे, चाची तऽ कते नीक खाना बना कऽ खुआबै अहाँके, तहनो अहाँ कहै छी महंगाई बढ़ेने है, की बात? रे बे, उ दा सब तो होटल के खाना खाइ छै। चाची कहिया खाना बनावे एलो? दिल्ली से जो लऽ के एली है चाची के। ओ होटल से मंगाबै? तऽ जोमेटो सौ सौ मंगवा रहल छौ, सब ऑनलाइन टोटल खाना मंगवा रहल। ओ, हमरा लगै छला जे अपने बनाबैया, ई तऽ जोमेटो से मंगाबै, खानो नहि बनबाबै छै ने। अच्छा, तै लए तू बुझै छली कि बहुत सुंदर खाना छै। हाँ। ओ, उएह ने, चाचा के एखन बहुत हालत खराब छौ, पूरा जेब फटि गेलो। हम्म हम्म जेब फटल छौ चाचा के। अब चाचा की करो? अब रहि गेलै जनता के बीच में आ जे तू धरा गेल रही। सुनू ने तऽ। जनते से आब बेसी के लेनाइ चालू करू ने। जनता नहि देतो बुआ, जनता सब होशियार भऽ गेलैया। कथी होशियार भऽ वाह, वाह। गेल? एहिमे लगै छै, एहिमे लगै छै। किछो मे लगै छै। ऊपर जहन अहाँके देबऽ पड़ैया तऽ बढ़ा कऽ अहूँ लऽ लिअ। आइ से बढ़िया नहीं है रिजाइन मारि दिअ। नहि, रिजाइन केना मारब? रिजाइन मारब तऽ फेर खेबै कथी से? तू जे झोरा लऽ के जे आबैत रही टंटन आइ, हाँ हाँ सबके वीडियो बनि गेलो। केना? पाइ वाला झोरा के। वीडियो बनि गेलै? तऽ बड़का हाकिम तक चलि गेलै बात। बाप रे। जिला तक गेल छै। आब हमरा अंदर से आब अंदरे अंदरे हालत खराब होय, तब ई घर के बात छै, ककरो कहिया ही ने। ठीक ठीक, तब तऽ रिजाइने दऽ दियौ। रिजाइन ओहि लए मारै छियै। अभी ने चारि गो पांच गो सिंघाड़ा में जाकर सब जा बात कहि दिन कई बात हमरा नहीं लगे छै रे कतौ। नहीं यौ, नहीं छै कैमरा लागल। ओ नहीं रे, तोरा पर हमरा भरोसा नहीं है। कतौ नहीं छै कैमरा लागल। हाँ, ई नहीं के कतौ मीडिया, तू मीडिया से मिलल रहै छै ने? नहीं मिलल है, अहाँ तऽ आरो तू तो खाइ छै हमर गुण गाय छै ओ छाड़ा के, मीडिया वाला के। आ मीडियो के चुत्तर फुलेबै आ तोरा तऽ फुलबे करतो। नहीं, आब नहीं कहूँ मीडिया। पहिले आइ बाजार जो, चारि गो बेल्ट लऽ कऽ। ए, बेल्ट आब हम नहीं लेब तब। नहीं नहीं, तोरा दे देह मजबूत करऽ के हमरा फेर हमरा आइ चर्चा होइया ने, तो हमरा पूछ लेला है तो चल बता देलु है, भतीजा छै तऽ कहि देलु है कि रिजाइन मारऽ के मकसद बुझि गेली ने? हम्म। लोक तऽ ओनाही कहै छै कि भाई के एना भऽ गेला, ओना भेला, तऽ ताहि रिजाइन मारै छियै। हम्म हम्म आ चाची तो बहुत महंगा वाली छौ। आब कतौ आइ परसेंटेज जे बढ़ा देबही तू, तऽ फेर के रिकॉर्डिंग कऽ लेतौ और हमरा जेल करवा देत। नहीं करवा जेल। तू तऽ चाहे छै कि हमर कन्या जे लेलू है हम, हम तऽ जेल में ओ भाई जा। नहीं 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 भागा। ई पहिले बतो, तोरा से चक्कर में तऽ हम और फांसी पड़ब। की भेल छै? तू जते दोस्त के जे इंदिरा आवास या किछु किछु दियल ही, सब तऽ तेहन लेवल लायक तऽ नहि छलौ है। तऽ अहाँके इनकम तऽ भेल ने? अरे, इनकम खाए ऑडिट होबो वाला छै। ऑडिट होबो वाला छै? हाँ, तो फंसते के चचा के भतीजा। चच्चे फंसते। अले, कते सुंदर भाई, चच्चे फंसते। तऽ अब तू तऽ चाहे छै कि चचा जेल में जा, चाची फरार। हम कैला चाहब? तो तू सबके जे दिया देलही, आँखि बंद कऽ के हमरा साइन करवा देलही, हम मोहर मरवा देलही। अच्छा सुन रे। हाँ। वो जो दवाई जे बुकिंग करबेने रही, एलो कि नहीं?